मान के हे रे मुँह कसा लेके खाना बम कोनी मिलते हो बता बता आय। रे भाई चल कहाँ के रे भाई तू कम से कम काम करी छै तऽ काम जिका करबै नहि कि रहै छै घंटा पकड़ के खड़ा कर रहै छै। यह ससुराल के आदमी के यह काम रही है, काम कर काम, आ नहीं तो काम नहीं करबै तो हम एगो ने दूगो तीन गो ने चारि गो पाँच गो ने छह गो जते मोछ से न हो ने कही बड़का बाप के बेटा छी सब मोछ कटवा देबू। हाँ ये मोछवा राव से पसंद कैले आज ये मोछवा बेकार लागत है। पसंद के बात नहीं करा हमारा से पहले कि तोरा कह दे छी हम पसंद के बात कथी है? तो कथी करे तू घर जमा से घर जमा के काम करे पड़ती ने सब काम हम करिए आदमी नहीं घर में ये आदमी है तो जब बुड़बक लोग रहे से ससुराल में नहीं तो साफ तो बुड़बक छे। हम हां हम बुड़बक छिए। तोरा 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 कोच नहीं बोल लगे छे भाई। ए रा तोरा घर के देवता वाली देवता हम बुड़बक ना वाली। अच्छा घर के देवता छे तो अच्छा ना ए गाली ना बेसी भाषण नहीं कर हमरा खेत पटबक के तू एक झाड़ू बारू कर हम जाइ छी। ठीक है जा भाग। खेत में इतना काम बा, गहूं में इतना खर पतार हो गइल बा, साला घरों में कर काम, खेतों में काम कर, घरों में आके कर। मेहरारू वाले घर जुआई बनो भाई बेकार है। एगो गहूं के खेत में इतना मूस लागल बा, साला दवाई धरे छी तो मूसवा दवाइबे नहीं खा। बहुत खत्म बा जिंदगी, घर जुआई भाई बनो बेकार है। एगो तो गांव घर के आदमी के जेने देखी जेने कही ए बहन चो तेरे बेटा, एगो ये साला सबसे परेशान अलगे रहे छी, आ एगो साला खेत में मूस से परेशान अलगे बारी। का करी हो भाई। कतक बेर देखू आब गांव घर से घूम घाम के दू दू छिपा खाए या दुनिया दीवाना के नाम चर्चा जहाँ से एते ले निमहनवा के न मन है ओकरा पंजाब भेज दै छी, बिहार न अबै छी तऽ न ही टेंशन, खाली दू छिपा खाए या तास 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 जे मन में होइ छै से सब करै छै। काम ठीक से न करै छै, जही तही बौआइ छै, ई सब कोनो बात नहि है। तोरा तऽ खाइ नहि दै छौ हाँ कनिका बढ़िया से चलल करा। अल्लाह का लगे छ तोरा तै कोनो लगे छ तोरा। है दारू पी के तू एना बात करबो हां ई कोनो ठीक बात होय छौ? हम दारू पी लेबो तो तू दारू नहीं पी लेबा रहो। साला खेत में काम करे करे पूरा गाल फाट गेल। ससुर के 3 बीघा जमीन है, अकेले जोतनिहार बा, आ वही में टोला में के छौड़ी से हराम कर दे रहल। तू वही से तू जहां से दारू पी के जहीं तहीं तू चलबो अपने मने हां। अब न पीबे त जोताते खेतवा। तू कनिका देख के चलल करा कि एक बेरी ये ना ना के चल जा धक्का मार के जा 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 तोरा से कुछ होए वाला है। ये हम तो हिला के राख देबो कथी तू हमरा पूछै छु हां। छै से कोनो सार कहै छै, कोनो बेटा कहै छै, कोनो दुलारी कहै छै। ई साला बेकार रहल है यहाँ साला से घर जुआई बनल बहुत बेकार है। एते कपड़ा सब धो देले है जाय से साफ न बुझाई छै, केना काम करके उ जाय छै हमरा तो बड़ी कुछ न समझ में आबै छै। हम कथी कहियो हम ना तो जाइते हम मेहमान के हे रे मुँह कसा लेके खाना हम कोनी मिलते हो बता बता आय कोनी है ए ए ए के है ए मेहमान जाय रे केना है आय केना? एहने काम धाम चलै छै। इहो कह देले तो बहुत हो केना बहुते है घर राखि रहली तऽ इहो न करैत रहली। रे सा तऽ यहाँ न